कोना गेलियै दरभंगा वाले? हँ, की कहै छियै? या ना। की भेलै? कथी भेलै? छोड़ दियो हे, अंगना घर के काम छोड़ दियो, छीटा ला लिअ। बुढ़वा सदना चिल्लाइत रहै छै, बुझलियै? ओ कलम गाछ ये बढ़ल छै, ओकरा पानि देबै, यहाँ घास काटि लेबै तऽ मालो के खाइ लए भए जेतै। लिए हेतै, चलू ने। छीटा ला लिअ, तब हम कनि दूर पिजा दै। अच्छा अच्छा, दुआरि पर जे छीटा लै छियै। हँ, लिअ। चलू, बुढ़बो की की याद करतै, हमर बेटा पुतोह हर बगल सुतले रहै छै, ओ काम करैत देखतै तऽ ओकरो भीतरी जुड़ेतै। बुढ़वा तऽ लगले रहै छै। हँ, खौ भए गेल। फरकी के बान्हि आबै छै बुढ़वा, तब बुढ़वा गारि पढ़ैत रहै छै। एहिठिना लोक के देखै छियै, एको रत्ती ने धंधा नीक छै। केहन के सालमे 2 किलो 3 किलो जोड़ी बान्हैएमे खोलैएमे सड़ि जाइ छै, खोललै ने लसरि जाइत रहै छै। है तेरीमे, देखियौ ने। देखी तऽ हमर मरचा बाड़ी मे कते भए गेल घासे घास। एको दैया आबै छियै, देखियौ तऽ सबटा घास मरचाइ सब ठोआ कए कऽ लोक चलि गेल छै। आ कते काम करियै, घर बाहर सब हमही करै छलियै। बाप रे बाप, ओ तऽ चारिटा हाथ नहि देने छै भगवान हमरा। एना बजै छियै, दिमाग खराब। नहि, काम नहि कहै छियै, कमतीमे देखबो टा करबै तब ने हेतै। देखै छियै तब नहि तऽ साफ छै। जेना बजै छै केना, जेना अहीं करि दै छियै। कहियो तऽ कहि नहि दै छियै। सुनू आब ने। काटि दै छियै अहाँके। दरभंगा वाली। कहू ने। छोड़ि दियौ ने हमरा। हे, कपारमे बड़ कुड़िया जेना ढील फड़ि गेल छै। अहाँ घास काटि देबै तब अहाँके पक्का देख जायब। हँ, हम काटि देबै। यऽ, कनि देख दिअ। अरे बाप रे बाप, इएह जगह भेटल अहाँके ढील तकबै ला? हँ, तऽ ओना बुढ़वा नहि देखै छियै, खटासे जकाँ करैत रहै छै। छोड़ि ने काम दियौ। भेटल तब ने। छोड़ि ने दियौ, तब काटब। छोड़ि दियौ। फेर बुढ़वा कतौ से आयत आ चाचू चाचू करैत रहत। यौ ने, बुढ़वा नहि एतै अखनी। एते दुपहर के बुढ़वा की करै एतै? बाप रे, कते कुड़िया ये, हमरा दिमाग खराब करै छियै। घरमे नहि कहै ला अहाँके। एहिठिना देखियौ तऽ खोतामे जेना ढील घुर घुराइए। मरचाइ बाड़ीमे ढील टकबै छै बजर खसुआ। नहि तऽ काम नहि भेटै छै। थोके थोका हेतै, थोके थोका। बाप रे बाप, हँ तऽ मौगियो से बेसी है लिखे लिख। ई अहाँके ढील तऽ सबटा पटै छै। आइ बाप रे बाप, देखलियै कते जोरसँ आवाज केलकै? बाप रे, आब तऽ अहाँ लग हम नहि सुतब। डिमेरा गेल छै ढील भैंस। तेँ तऽ कहलहुँ, आब हम नहि सुतब, आब हमरो पड़ि जायत। हमरा तऽ एकोटा नहि छै। ई यहाँमे से आयल छै। हँ, अहीँके बाप बाप जहिया गन्दा ओकरामे से आयल हैत, हमरा कहै अरे छै। बाबुल कहाँ सुतै छै? कते दिन से नहि सुतै छै? जहिया से बियाह भेलै, बाबुल कहाँ सुतै छै? कथी कहलियै? बाबूजी लग नहि सुतै छियै? नहि। आगो बाबू गो, कतऽ सुति कऽ आबै छियै तऽ पटा पटा आनै छियै? हमरा तऽ नहि छै एकोटा। ए, तऽ हम दोसर तेसर ठिना कर मतलब सुतै लए जाइ छियै। हमरा तऽ शंखा लागैया। ए, बोलो से शंखा उठो, अठिया शंखा नहि करो। एहिठिना एहिठिना देखियौ। फेर हमरा माथामे अहाँके माथामे एते केना? है तऽ अपने गर्मीमे भरिसक 2-4 दिना नहि लेलियै तऽ फड़ल फड़ल हेतै। ए, से बात। बकरी के कहै छियौ, अपनो खेतमे का देखै तऽ कनी कला। कते छै, बाप रे हँ बाप। बाबू, ओहिठिना चुलचुलाइत रहै। एना करू, अहाँ टकला बनि जाउ, सब केसे छिला लियौ। चरल नहि देखे सकब। अपने खेतमे चरतै से नहि करै छै। हँ, कतऽ गेल छै आ नहि गेल। काम नहि भेटैत रहै छै बौआ। कभी आराम बुझाइयो। ए, बहुत एहि कथा हलुक भए गेल यऽ। एहि कथा देखियौ तऽ एहिठिना। हँ। बाप रे बाप, कते छै गो, पकड़ू। ए जिया हौ। बाप रे, देखियौ तऽ बा तब के जे खून तब ने हँ, देहमे चढ़ा दै छै खून। ए राम खेलन रे। हँ। कथी करै छियै ढीना रे? देखै नहि छियै बाबूजी, ढील टाकि दे रहल छियै। हे, तोरा घरमे नहि होइ छौ ढील ताकल? अहाँके बेटा कहलक एहिठमा टाकि दे। कुड़िया मनुष्य नहि हेबही तू ग। सर, तू तऽ हमरा इज्जत प्रतिष्ठा के दबिया लए के आयल छियै, गाछ पांगे लए आयल छियै, बता करबी तू। ई काल्हि किने हम लेलियै जमीन, एहिमे कोन गाछ भेलै रोपबे केलियै तऽ रे? गाछ काटे लए जाइ छलियै पांगे लए गो, ढील कुड़िया लगलै तऽ कहलियै दरभंगा हम वाली आयल के छियै ताकि। घास काटै लए। आ ऊ बाबूजी, कथी काटे ले आयल छै? ओकरे से पूछू की ए बाप रे बाप, कहाँ अछि ने गो? तू तऽ घर से बाहर तक धेने रहै छी हमरा। घर से बाहर बुझली से ने? अनकर बहुरिया छै, बहुरिया लए हम 2 मिनट गप नहि कए सकै छी। बाउ रे, तोरा कथी खातिर क्या देलियो बियाह? अपने खातिर ने? नहि, तू राज काज करे खातिर केने छी भरिसक। तू एले घास काटल, तू हमरा बैठा देने छी, एकर ढील हेरने गैस। ढील कुड़ियेतै तऽ ढील नहि कहबै हेरै लए, अनकर बहुरिया के कहै छै करै लए। बाप हाँ? छै खींचे थान लागे तू बाप जकाँ नहि लगै छी हमरा को। अहाँ तऽ पक्के ओकर बेटा नहि छियै, सौतेला बेटा हाँ, हेबै, कतौ भेटल हेबै मंदिर के सौतेलो सीढ़ी बेटा के पे। नहि एना लोक करै छै। बकरी हमरा कोल नहि हुआ देलक। तऽ ना ना एलही। देबही तऽ तू अपन चलि जेबही चुपचाप बाजै छी दूर कथी? क्या देलिए बकरी का अपन हिस्सा मच्छर काटे चले दुपहर के मच्छर काटै छै तू एहिठिना देखियौ एहिठिना। ए काम करे ने घास काटे ने ओना भैंस बियाल छै दू बाबू तू जो ने गो कतऽ जेबै? बाबूजी तू इहो काम एकदम हमरे हमरा छियै नहि जियत भैया अरे हट अहाँके घचने आदमी न तन कहै छै जाय लए तऽ बाते ने बुझै छै छोरा तू भैंस ही काबिल भए बाबू बाबू कहै छै तऽ अगर मन चढ़ले चलि जाइ छै के छियै? कटिया देबो बेसी हमरा ले हीरो पानी हाँ, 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 से हम कहि दै छियै काट काट बाबू जो ने तू कथी लए ले, हमरा ले, दिमाग काट ले जो ने गो काट ने रे काट ने जो ने जाइ ई छै बुआ हमर अथी घरमे गाछी नहि पांगे काम जाइ छै लगेतै। बड़ी माता हम हट, अपना- ओकरा छोड़ ने दे तू कहै छी ओकरा सन कहै छी हाँ आ, ना। बूढ़ कतौ अपा कतौ कतौ काट देबो काट ने काट जो ने बाबू। अरे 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 काट जो ने गो ले, काट जो ने जो ने गो जो ने गो जो ने गो आ तामस चढ़ गेल तऽ मीर दाम छोड़बे नहि छै हम कहि दै जाउ छी ने बाहर जाउ ने तोरा कथी करै छै बाबू बाबू कहै छै तोहर मन बढ़ल जाइ छै जो ने गो जो ने बकरी देखिए हे बकरी देखिए हे आइ ना बकरिया देखबै कि हम जेबै गाछ पांगे लए कोन गाछ पांगी ए ए बे ई पौधे साल लेलिए ये माटि भरलिए में कोन गाछी छै अरे जेबही कि तू देखबही यार हाँ देखेके छै कनी देर हमरे लग बैठ गेलै तऽ की भए गेलै बाप बाबूजी रे कुर्सी लग बाप। बैठल छै ना बजै छियै ई तऽ सौतीन जकाँ कनार केना रहै छै हमर बेटा बाड़ी में बैठल छी लोक के बाड़ी में नहीं ने बैठल छी कुछो बाजऽ कहतै देतै साल ए तोरा सुख दुख नहि हमरो के देखा नहि सकै छी नहीं हम चंडाल छी चंडाल नहि चंडालो नहि एना करै छै हम चंडाल छियै हमरा बेटा पुतहु नहि सोहाय छै बाप नहीं रहती रहनी दू खुंडी तीन खुंडी काट देती कहै जो काट ले जो ने गो जो ने हट नहीं, नहीं, काट। जो ने तू गो काट ले। हट तेरी बोलो तो जो ने बोलो बोलो लगे भी तू जो ने तू देह में तोरा दाम छौ कहे ना जे दिना न ते दिना तोरा खूरी काट दे फिर भी अय्या रो फिर भी रे फिर भी मारबो एक दिन तबिया काट काट जो ने गो हट तेरी मना दे ना लाठी जो ने तू अरे काट जो ने जो ने तू हरदम मुस्कान में जाइ छै एकरा बाड़ी से चोरी में आबि कऽ बैठ रह जा ढील हरा है अनकर खेत में बैठल छी अनकर बाड़ी में छियै तोरे बाप किन्न छ तू नहि छियै हमर बाप अरे हमे किन्न छी तोहे की नहि छी तऽ बाप के छियै हमर हमे किन्न बेसी छी दिल लगी हमरा ला नहि कर छै हम कहि दै छी कथी करबी रे सठिया गेल की करबी जी पकड़ के काटि लेबो हम कहि दै छियौ तऽ काट दे रे तोहर मुंह बड़ सनका लगलो हँ एकोटा काम करे के नथिए ना जो ने बाबू आगू जो जाय जब ओना के कह दिन हम गेल रहे छियै ने रे बाप रे बाप एकरा बुढ़वा के कोई भर तक माथा हाथ दै छै कहनो रहू ने फेर फेर की पकड़ छौ फेर की पकड़ छौ ए तू मनुष्य नहि हेबी सब कुल खिया तोरा मौगी करे छौ फेर मौगी मौगी करै छै मौगी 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 करै छै डर होइ छै कि नहि मौगी खातिर तू कर बैंगिया देबो हमरा बेसी मौगी मौगी करबी तऽ काट दे देखी मौगी भगवान आबऽ। तोरा हम बहुते समझेने छियै कि हमर बारे में कुछो नहि बजे तोर बाप बेटा में जे आइ छै आइ छै हमर बारे में कुछ नहि बूढ़ जोका एकरा एकोटा लक्षण नहि ए, छै तोरा के टौकी करैत रहै के छै क्या काम न छौ अहाँ नहि कथी अहाँ हाँ, हम ही गेल रहियो देखै लेकिन ना ए तऽ देखै लए गेल रहै तऽ बहुरिया हमर ने छियै तऽ हम ने कहबै तोही कहबी जा उतर बैठ खेत में बैठल रहबी तू ओकरा संगे खेत में जे मन हेतै से करैत रहबै हम मन हेतै गाछ के उखाड़बै तऽ उखाड़बै उखाड़ी दे रे ए उ की कहै छौ चुप हो तऽ की करी अहाँ संगे बैठिए हाँ देखा तऽ कनिया वएह ओ ताकत रहै छै वएह ताकत रहै छै अरे ई जे हमरा लग बैठल रहे घनर घनर फदका हम करे भेटल जबी कि तू देखबे नहीं फुराबै। खेते में भोगि देबो अखनी अब ताबत हम तऽ कहै छौ भैंस बिया से घास काटै छै नहीं खेते भैंस लारे खा के लगते दू डिब्बा कमे ए, लगते जाओ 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 तू अपन काम कर जाओ काम नहीं भेटै अरे एकोटा संपत्ति नहीं रहता फिर आँखि देखबै छै नहि हमरा रहतै, जाउ, जाउ। आँखि दबिया लगन के दे के निकालि देखै देबो छह, हमरा देखै छह। तामस चढ़ै हम बहुते देख पर हम लिखल हम कथी खातिर के कथी के अहाँ एहन छी तब ने एना छै क्या क्या गलावली अपने खातिर तू ए कहै निर्लज छियै, आदमी केहनो बुढ़वा होइ छै मर जेबी चूरू में पानि लाके नहि छै सब जो न जो न को ए, जो न जाय जे हम तो अपन काम कर न रे काम कर न थोड़ा हम बूढ़ जाय जकाँ नहि लक्षण छै नहि बोली छै बूढ़ जकाँ एना बजै छै लोक कहै छै बूढ़ भेलै तऽ एकटा आँखि बहर कर एकटा कान यान हर कर आ तू उल्टे पुल्टे कुछो कतौ कुछ नहि कर हाँ, हम से नहीं कहै तू छियौ। तऽ कमती में कान बहर कर आ आँखि आन्हर कर हम कहै छियौ काम होना चाहिए काम होना चाही काम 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 अहाँ हर तऽ मौगी कामो जे करै छी सोहन अहाँके सोहाइए हाँ हमरा के कोनो परानी कोनो काम करबै तोरा कहै छौ अरे ई मौगी कथी एना बजै छौ रे? हर मौगी मौगी देखै बजै छियै छी फेर मौगी कहै छै मार देबै बुढ़वा के। ए तऽ छोड़ न दही छोड़ न दही छोड़ न दही भेलै न भेलै न भेलै न रे बाजरी आब नीक भेलै ने बुढ़वा नहि तऽ भोग देबो हमरा एना तामस भोग जाइ ना मौगी मौगी अहाँके मौगी छी जो ने गो मुंह लगबै छी बोलो से तू जो ने बाबू मुँह से जो ने गो ससुर धए ओए बाप तोड़ देलकै ने, तोड़ देलकै ने, तोड़ देलकै ने, तोरा मारि देलकै ने। काटि दियौ, काटि दियौ ने, काटि दियौ, काटि दियौ, काटि दियौ। रहै छियै, जो गो जो, जो अखनी नहि छै कोइ, जो ने गो, जो ना। मुँह कते टाका बाबै छै, मुँह कते, मुँह कते टाका बाबै छै, मुँह कते टाका बाबै छै, जो ने गो। जो बजाब, जो जो बजाब, जो जाइ छै मुँह लगबै लए। दे दे मना कथी लए करै छी? कहाँ ये बुढ़वा के बोलो सफल हाथ छोड़ देलियै, कोन जरूरी रहे बुढ़वा के मारे के? अहाँके मतलब तोड़ तऽ काटि दिया अहाँके हम, अहाँके बाद में एक सरकार सठिया देलकै से। अरे बूढ़ छलै, ससुर है जे बाप दाखिल मारबे केलकै तऽ की सब भए? दिन अहाँके बाप के मार खाइत रहबै, कथी छियै हमर दोसर घर वाला? मुड़ी मचार देब अहाँके, गर्दन काटि देब, कथी अखनी तक हमर बाबू कहियो हाथ छोड़ने रहा? सब काज करैया अहाँके सामने में। ओना मना करै छै, मारे नहि ने छलै। एक चमेटा मारिए लेतै तऽ नहि सहबै? हाँ, भए गेल। ओ एक चमेटा हमहूँ ओकरा 10 छीटा देलियै, भेल ओते ने? बात हम कहिते रहै छियै बाबू के, एको दिन हमरा के दुनू बाबू रहै छै भैयारी नहि। लिअ, अहीं घास काटू। तकरा हम जाइ छी। देख ओतबा उठा देलकै। मारि खिया देलियै बाप कहै छियै। मारि खिया देलकै। ससुर मारतै तऽ की भए जेतै? एक सटका देबे केलकै तऽ की कथी भए खेबै से ससुर के मारि? बज्जर खसुआ। बुढ़ारी में बुढ़वा के जाइ छै हाथ छोड़े लए, एहन चाल नहि राखू से हम कहि आज दै। हाथ में मुड़ी मचार देब अहाँके बाप के। आ बुढ़वा के देह में भिड़बै तऽ हमहूँ नहि छोड़ब। ठीक छै, देखबै। हाँ। देखल जेतै, जाउ। बाबू के कहबै दोसरे कए देगो, यही नहि छौ बढ़िया। क्या लाभ, जाउ भाड़ में जाउ अहाँके बुढ़वा के गेलै सनकि के मारै लए। जाउ, जाउ। बाप रे, एको रत्ती ने तार ऊपर हिबैत रहै छै। हले जो। नहीं बोलबी तो काट कटता है।